बूढ़ा के छूटल माया नहि छूटै छै। शंकर भाजी खाइ जोग बनल यऽ कि नहि? हाँ, पटाक पटा दियौ। हाँ हाँ हाँ, रिप्ले रिप्ले, हाँ रिप्ले, हाँ हाँ। गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत और एगो नया वीडियो में। आइ जे छै से भोरे भोर उठलहुँ हँ, नहेलहुँ हँ, सोनेलहुँ हँ, आब जायब दुकान पर। कौलका वीडियो अहाँ सब देखनहिए हेबै, काल्हि एकादशा छलै, एकादशा भेलै जकाँ मौसम तऽ बचेलकै जान। आब आइ द्वादशा छियै, आइ निकलि जाय तऽ बस बेड़ा पार छै। पवन भैया रोकने छथिन वर्षाके जे एखन नहि बरस। की रे माँ? बाँकी उम्हर नाश्ता नाश्ताके तैयारी भए रहलै हँ। कनि चाय पीबी आ दूटा नाश्ता किछु कए लिअ, चली। दू एक राउंड तऽ एलै जे किछु हेतै, लेकिन कहलकै रुक, एखन नहि होइ, एहि दुआरे जान बचि गेलै। ओना व्यवस्था तऽ पूरा टाइट छै, टेंट टेंट दुनियादारी सब व्यवस्था छै, लेकिन तैयो वर्षा भए जेतै तऽ कनि किच किच भए जेतै ने, ओहि दुआरे रेडी भए गेलै हँ। कनिए नाश्ता कए लै छियै, तहन जे छै से तऽ फेर पूरा दिन लगातार छियै। आब उम्हर जेबै तऽ फेर फुर्सत नहि ने हेतै अबैके। देखियौ, नाश्तामे भोरे भोर बनि गेलै हँ पूरी आ भुजिया। दुकानके साफ सफाइ सब भए गेलै एकदम कम्प्लीट। आब एक बेर जे छै से कनि देखियै पाछूमे कर्म सब भए रहल छै, कतऽ तक पहुँचलै हँ काज। सरकार घिचबो केलक हँ कि खाली तहन से गपे मारैया। सन्नु सद्भिः प्रतिकाम मत्तु ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपात सभु पादौ स विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिभिः त्रिपादुर्धौ दैत्यपुरुषपादौ स्येहा भवत पुनः ततौ वृद्धं वक्रामत शासनासने अभि ततो विराट जायत विराजो अधिपुरुषः स जातो हत्यनिपचाद भुन्मतो पुरः समाजज्ञा सर्वभूता संवृतं प्रखटाद्यं पशुस्तां चक्रे वायव्या नारण्या ग्राम्याश्च समाजज्ञा सर्वभूत हरिया सामानि जगिरे छन्दा घोषि जगिरे तस्मात् यजुस्तस्मात् जायत तस्मात् स्व अजायन्त जेखे चो भयात् अतः कामो हजगिरे तस्मात् तस्मात् जाता अजामयः तं यज्ञं बर्हे प्रोक्षण पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजदविस्य पदभ्यागु शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो। चिट्ठा डंडा सब लए कऽ आब चलि देलियै हँ फेर आब ओझुका पारस बटैके लेल। आ हिमांशुके सेहो संग कए लेलियै, कहलियै चल भाइ कोरिया तू। एहिमे सबटाके नाम फेर लिखल जेतै पूरा चारू खूटमे, जते लोक गोटाके देबै। नहि मारियौ, नहि मारियौ बा, बुझै छियै ककर कुत्ता छियै, बुझै छियै ककर कुत्ता छियै, नाम लिखल छै ओहिपर, मारियौ ने। बटै लए तऽ जेबे करब, पहिले तब अहाँ कड़ा सब देख लियौ। देखियौ कड़ा जे चढ़ल छै से एखन तऽ छुच्छे आलुए बुझाइए यौ। आओर आइटम दियौ ने। अच्छा, परोड़ इम्हर छनायल छै, इम्हर परोड़ छनायल छै, परोड़ देखियौ। आ एहि कात दालि सेहो छै। मसाला कतऽ गेलै यौ? आ देखियौ, पूरा दुकान लागल छै मसालाके। अहाँ जे छै से रायता बना रहल छी, बनाउ, मोनसँ बनाउ। आ पूरीके व्यवस्था इम्हर छै, व्यवस्था पूरा एकदम टाइट छै। आब ई सब छनेतै तखन ने लए कऽ जायब। आब शुरू भेलै यौ असली आइटम। देखियौ, आब रुकू धीरज बाबू। देखियौ, इम्हर रसगुल्लाके व्यवस्था पूरा छै एकदम शानदार। एक से एकटा टॉपमे ने देख लियौ, एतऽसँ शुरू करू आ एना कए कऽ देखैत चलियौ। ए देखियौ, कताक टप भरल छै, ओकर थाहे नहि छै। आ लालमोहन कतऽ गेलै यौ धीरज बाबू? आ हा हा हा, लालमोहन तऽ हैया जे आरो एहि कात। एकरो कनि खोलियौ, खोलियौ, खोलियौ। बाप रे, ई सब बुझै छियै, मिथिलामे रसगुल्ला लालमोहन पर तऽ लोक टूटि पड़ै छै। देखियौ, ई जे छै एखन तऽ ई देख लेलियै, रातिमे देखायब, एक बेर सब टूटि पड़तै, धुआं उड़ा देतै सबटा। आब एक बेर देख लियौ सब्जीके रंगत, ई तऽ क्रीमे लागि रहल यऽ एकदमसँ। जस यऽ अहाँके एकदमसँ से बनेलहुँ हँ ने, देखैमे जे सुन्दर से खाइयोमे हैत सुन्दर। ई सेहो छना रहलै हँ। आरो हैत हैत बाजि गेल 3:30। आब विदा भेलहुँ पारस बटै लए। पार देखियौ हमसब जे छै रसगुल्ला एकदमसँ लए कऽ चलि देलियै हँ। इम्हर ई सब दही तही लए कऽ अबै जाइए पाछूमे। उठा कऽ दही एकरा माथा पर दही रे। सरोज हिम्मत कए रहल छै माथा पर लेतै। स्टॉल लागि गेलै हँ, आब पारस बटनाइ शुरू हेतै। रे बुआ बीजो करा कऽ आन रे, जल्दी जो ने तू। देखै छ देखियौ ई भए गेल तड़का, भए गेल रसगुल्ला लालमोहन, उम्हर तरकारी, दही, पूरी, आओर किछु हेतै कि भए गेलै सब चीज? काका यौ आओर किछु हेतै कि भए गेलै? चीनी आबि गेल, आओर किछु छै? चीनी हेबा छै, सब चीज आबि गेलै। आब शुरू करू। नहि शुरू नहि भेलै, अहाँ लेनाइ शुरू कए देलियै। हेमंत चा बहुत गलत बात। अहाँके जे छै से हम रुकू, ई वीडियो डायरेक्ट अपू भाजी लग हम भेजब। रुकू, आ हमरो खुआ रिश्वत दै छियै? लौ पकड़ छियै। है पहिले सुपारिए दए देलियै चाचा। सुपारी लए की करबै अहाँ यौ? चाचा कतऽ रहियै एते कालसँ अहाँ? भेज देलहुँ सब लग। अहूँ सब एक बेर कमेंट कए कऽ बतायब जे ई सब एना कए कऽ कतऽ कतऽ बँटल जाइए पारस। तरकारी के जे रंगत यऽ, बाप रे, लागि रहल छै एकदम क्रीम फेल छै। क्रीम छै, क्रीम। एहिमे करौ छै, ओहिमे दए देलही। हाथ से निकाल ओकरा। बाबा छै तहन ठीक छै। हिमांशु कहली सबके रौ, सबके कहि देलही यौ। हेमंत चा एक बेर फेर से कहियो ना। ए एक बेर, ए हेमंत चा एक बेर, एक बेर फेर से करियो ना। बाप रे हेमंत चा, अहाँ तऽ युद्ध कए देबै। की सब यऽ हेमंत? देखियौ ने, आ हिनका देख लियौ बूढ़ा के, छूटल माया नहि छूटै छै। 2-4 दिन में जतै। आ एखन देखियौ, आराम से जाओ, आराम से जाओ, आराम से गिरब नहि। हे दे अंगना के अरबन बिया सबटा सुपारी के लए लए के ड्रम में के देने जेतै, ड्रम में के देने। हे एना नहि कहियौ, बड़ा गड़बड़ भए जेतै। अरे तोरी के नहि तऽ हम तऽ की करबै? तखन से खुआबै नहि पियाबै। चलू, आब हमसब अंतिम पड़ाव में छी। लगभग लगभग आ गेल हम पटना। ना ना, झूठे क्या, कनी मनी सचो छै। तखन से लगातार के। अच्छा चोरी ना, ई काज के चोरी नहि कहियौ। ई सब चोरी थोड़े भेलै, प्रेम भेलै, प्रेम। नहीं छै, झूठो जहाँ कहै छै। लेट सेट है, पार घाट भए गेलै आब सम्पन्न। आब बाकी काज जे छै करहरा टेंगरा आबै वाला छै, उम्हरे हेतै। आ बुआ हल्लुक माटि बिलाड़ि कर रे। हम देखै छी 3 गो 4 गो सामान लेने छियै। हमरा भरल छै दही। चल चल चल, बढ़ बढ़। हम बहुत काज करलहुँ हँ। सबसे बेसी तऽ तूही केलह हँ। एकदम गाड़ी पर सबटा पार्सल हमही भेजलहुँ हँ। सबटा मेन काज तोरे पर रहू फोकस। तऽ नोबेल प्राइज हमरा मिलबाक चाही भोज का। नोबेल ना, मैक्सेसे भेटता पत्रकारिता में। वहाँ ई पूरी अहाँ रास्ते में नहीं खत्म कए देबै। हेमंत झा के जे फोटो वीडियो अबै छै लाजवाब। यौ हेमंत झा देख लियौ, ई सब दल भूत सब जे छै आब अपन गंतव्य स्थान पर जा रहल यऽ। देख लियौ एक लाइन सँ। एकरा से सलाह लइए के विचार विमर्श कइए के सवाल जवाब जे छै नहि करे के छै। पिता के समान भेल खेनाइ, एहि दुआरे हिनका आदेश के पालन करे के छै। आ तूहू उठा के कोनो बात जे छै से एकदम जे छै मिलाइए के छै। मिला के, हाँ हाँ, तालमेल मिला। आब याद युवास वीरो जायतां निकामे निकामेन पर्जन्यो वर्धतु भगवत्यो नाम पचन्तां प्रार्था सिद्धा सन्तु पूर्णा सन्तु मनोरथा शत्रूणां विनाशो मित्राणां हाँ। ओम विष्णोरसस्यावागिनः सुरवीनो मुखाकरप्रणायुगन्धितारिकत ओम दलक्रावणो अकारिखं विष्णोरसस्यावागिनः सुरभिन्नो मुखा। उमरका काज तऽ भेलै, आब आबि गेलियै अहाँ चुमान दैके लेल। इहो एकटा बहुत पैघ विधान छै मिथिलामे। लिखै लए बैसल छथिन अपनेसँ भाइजी। नाम लिखलियै? इहो बहुत पैघ विधान छै। सब चीज भेलाके बाद जकरा जे जुड़ल से अपन देलक। हमरा नहि एकरो हम कहियो देब। पूछै जाइयो ने हमर मनु भाईजी, किछु बटबो करियौ ने, खाली कोइ जगह। अहाँ एते मेहनत क्यों नहीं केलक? हँ हाँ, वीडियो धरि बनवा लिअ। हाँ आब आबि जाओ, वीडियो बनि गेल। दोस्त जी एना करबै, 5टा लियौ ने, और एना नहि करियौ। लियौ पात पर, खाली बुझाइए पात। 10टा लियौ। सोनू भाईजी यौ इम्हर दियौ ने हिनका दोस्त जी के। अहाँ खाली घुमै छियै, काज किछु नहि देखै छी अहाँके, खाली झूठो। दियौ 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 यौ हेमंत, अहाँ खाली घुमै छियै कि दैतो छियै? तोरासँ तऽ हमरा डरो हेबऽ लागल हँ। ले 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 और ले, बेसी के खो। मुरारियो के हिस्सा खाई ना, ओकरा मुड़न रहै उपनयन रहै नहि ने खेलकै, ओकरो हिस्सा खाई। लालमोहन तहन मुँह की तकै छियै कि खायब? देखै छियै जे खायब कि नहि। घिचने जाओ रामधारी, घिचो जल्दी जल्दी, लेट एना नहि करियौ। लियो ली बाबा, 2टा से नहीं हाथ यो बाबा, और लियो ने 2टा से नहीं, बेसी के लियो। सोनू भाजी मौसा बाब नहीं दलिया? एकटा लिया ना, एकटा लिया लालमोहन। मौसा बा नहीं कतौ जते, अहाँ एकटा लए ने लिअ। दुइए गो देबै। बाबा घिचो पटाक पटाक। रस गारि के दियौ। किया ने खा लेथिन यौ? एखन 13 गो लालमोहन आ 27 गो रसगुल्ला खेथिन ओ। अनु भाईजी कै गो घिचू जल्दी जल्दी, अमन घिचू, लेट नहीं करियो। पर विशेष जोर दियौ, पत्ता खाली। सोनू भाईजी रेडी फॉर ऑपरेशन तिरंगा, लगातार। दिवाकर डोल दियो, डोल। मुँह नहीं तकियो, दने जाइयो, डोल डोल दे। सोनू भाईजी दियो अगर का। सब एकदम दबा दियो, दबा दियो लगातार। शंकर भाईजी खाइ जोग बनल यऽ कि नहीं? हाँ घिचू लगातार। संजय भाईजी अंतिम मन के कहियो से बनल बढ़िया। ओहिसँ की मतलब छै? आराम से आराम से। आराम से पोछि दियौ, आराम से खा दियौ, खा दियौ शांति से। पत्ता पर यऽ किछु नहि वीडियो वीडियो करै छै। कहाँ किछो खेलहुँ अहाँ? महादेव घिचू चैनसँ। हाँ पटाक पटा दियौ। हाँ वाह, कहाँ भेलै बेसी? दियौ चा। हाँ कनिए लगल गड़बड़ा गेल, कनिए लगल गड़बड़ा गेल। चाचा एक बेर अहाँ ओकरा अहाँ रिप्ले के खत्म करियौ। हाँ रिप्ले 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 दियौ। हाँ रिप्ले। एक बेर, एक बेर कनि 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 मारियौ। हाँ हाँ रिप्ले रिप्ले। हाँ रिप्ले। हाँ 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 ठीक छै। हाँ, पुराना पर जा रहल।